गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। केहन छी अपने सब? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ दुर्गा पूजाके वीडियो लऽ कऽ, जे दुर्गा पूजा कहियासँ शुरू अइ। 22 सितम्बरसँ दुर्गा पूजा शुरू अइ। देखियौ, जितिये दसे दसइ जितिया भऽ जाइ छै तऽ 10 दिन रहै छै। ओहि दिनसँ जितियासँ तऽ जितिये दसे दसइ अहाँके पानि खत्म होइ छै, पितृपक्ष चालू होइ छै, पड़बासँ शुरू भऽ जाइ छै अहाँके दसइ। एहिबेर जे दसइ अइ, एहिबेर जे दुर्गा पूजा अइ अहाँके, से 11 दिनके, 10 दिन तक पूजे हैत। नवमी से दस दसमी, दसमी जहिया होइ छलऽ तहिया नवमी हैत आ 11 दिनपर विजयदशमी, एगारहम जतरा छी एहिबेर। 9 पूजा, 10 पूजा, सॉरी, 10 पूजा, एगारहम जतरा। 10 पूजा छी एहिबेर, एगारहम जतरा छी, तऽ 11 दिनपर अहाँके जतरा होयत, 11 दिनपर विजयदशमी हैत। एहिबेर माता रानी जे छथिन से हाथीपर अबै छथिन, तऽ हाथीपर अबै छथिन तऽ योग्य बनै छै वर्षाके। लेकिन गाँव घरमे तऽ सुनै छी वर्षे नहि छै, शहर बाजारमे खाली वर्षे होइ छै। दिल्ली, कलकत्ता, बम्बइमे खाली वर्षे होइ छै आ गाम घरमे कहै छै रौदिए भऽ गेलैए। लास्टमे वर्षा गाम घरमे देखबै हेतै दुर्गा पूजाके टाइममे, कैला माता जे छथिन से हाथीपर अबै छथिन आ जेथिन जे से मनुष्यपर जेथिन, तऽ मनुष्यपर जे जाइ छै तऽ लोकके शौख बढ़ै छै। तऽ शौख तऽ लोकके ओहिना बढ़ल छै। शौखके की कहबै, शौखके मामलामे तऽ आब लोकके देखै छियै पेटमे खर्ची रहू नहि रहू, लेकिन शौख तऽ सभके छै, हमरा अहाँ दुनिआँ जहान सभके। तऽ एहिबेर दुर्गा पूजा जे अइ से 10 पूजा अइ, एगारहम जतरा अइ। तऽ ई वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।